हर हर महादेव। देखियौ अखन हम छी हामिदपुर जिलाके अंदर जे बुंदेलखंडमे पड़ै छै। बुंदेलखंड एकटा अपन राज्य अलग बसबैके लेल तैयार छै और ई पाटनपुर गाँव छै, हामिदपुर जिलाके अंदर आबै छै। एहि गाँव सबके खासियत ई छै कि एम्हर बहुत ज्यादा खुला जमीन छै और एकदम शुद्ध गाँव छै देहातके तरह। और एहि गाँव सबके तरफ जब हम एलियै, बराती आयल छलहुँ हन, लेकिन जब एहि गाँव सबके तरफ एलियै तऽ हमरा गाय बहुत ज्यादा जनसंख्यामे देखैके लेल मिलल। देखियौ ई सब कतेक गाय छै, ओ सब एगो किसानके छै। और एहि सब एरियामे ई जे गाय देख रहलियै हन अहाँ, एकटा आदमीके छै और ओ आदमी खोलि कऽ चरबै लए जा रहलै हन। और सबसँ बड़ बात ई छै कि एहि सब एरियामे धान नहि उपजै छै, सिर्फ गेहूँ, चना, मूँग इएह सब उपजै छै। यानी कि जे और एकटा बात ई छै कि एहि सब एरियामे जे छै से अहाँके जमीन बहुत ज्यादा भेटत। और देखियौ जब हम एम्हर गेलियै घुमैके लेल तऽ हमरा एकटा कटानमे बहुत अद्भुत कमल फूल देखैके मिलल जे लाल लाल बहुत खूबसूरत छै। ई नहरके बगलमे एकटा मटिकट्टा छै, मटिकट्टामे देखियौ ई कमलके फूल लागल छै। और जे एतऽ स्थानीय आदमी छलै जकरा साथ हम बराती आयल छलियै, ओ सब मना केलकै कि नहि जाउ, कियाकि एहि कमलके खासियत छै कि एहिमे नागराज 100% रहबे टा करै छै। हम मानलियै नहि, हम कहलियै अरे अइसन कोनो बात नहि छै, साँप तऽ मानलियै कमल फूल छै तऽ हेबे टा करतै। लेकिन जब हम एकरा देख कऽ आओर नजदीक गेलियै, हमर मन होइ छलै हन कि जे हम जाकऽ एहिमे हेल कऽ तोड़ियै दू चारि गो फूल। मुदा जब हम तैयार भेलहुँ तब मन होइ छलै कि जाउ जाउ, लेकिन ओसब बहुत मना केलकै। आओर जब हम मानि गेलियै कि ठीक छै नहि जेबै, तऽ फोटो जब हम दोबारा शूट करै छलियै हन तऽ देखलियै एकदम कारी खटखट एकदम नागराज एकदम ओहिमे सँ निकलि कऽ आओर चलि आबैत। आओर जेम्हरसँ ई आबै छलै ओम्हरे हमरा इच्छा होइ छलै कि हम जाकऽ एगो कमलके फूल तोड़ी कमसँ कम। मुदा जखन हम एहि नागराजके देखलियै एकदम गुस्सामे एकदम व्याकुल भेल हमरा तरफ आबैत, भैया हमर तऽ पूरा शरीर थरथराय गेल, पूरा पसीनासँ भरि गेलहुँ हम। मुदा हमरा फेर भी इच्छा भेल कि अरे नहि, हमरा सबके तरफ कथी लए आयल। लेकिन जब ई हमरा सबके तरफ एकदम रुख मोड़ि देलकै, एकदम पूरा नजदीक आबि गेलै और हम एतऽसँ खड़ा भऽ कऽ हिनकर वीडियो शूट कऽ रहल छलियै हन। मुदा जब ई हमरा तरफ घुमिकऽ जब पूरा स्पीडमे जब आबऽ लगल तऽ हमर तऽ बुझियौ प्राणे सुखि गेल कि जे आइ हमर जन्मदिन यऽ, ई कहूँ मरण दिनमे नहि बदलि दिए। मुदा जब सब कहलखिन नहि नहि भाग भाग भागू चलू चलू चलू, तऽ हम मोटरसाइकिल पर बैसलहुँ आओर निकलि कऽ हम एतऽसँ भागि गेलहुँ यौ। नहि तऽ हमरा जन्मदिनके ई मरण दिनमे नागराज बदलि देतै। महादेव साक्षात बचा लेलक, नहि तऽ जँ हम अगर पानिमे चलि जैतहुँ तऽ दोबारा हम बचिकऽ नहि अइतहुँ।